नमस्ते नमस्कार साथी सब, अहाँ सब केना छियै? उम्मीद करै छी अहाँ सब जबरदस्त हेबै, मस्त हेबै। ई वीडियो निरुता शाह जी के रोस्ट हेवला है, तऽ अहाँ सब शुरू से लास्ट लग देखू, कियाकि बवाल हेवला छै। और निरुता जी अगर अहाँ ई वीडियो देख रहल छियै तऽ माइंड नहि लेब, सीरियस नहि लेब, कियाकि सिर्फ मनोरंजन के लागी बना रहल छी। और अहाँ सब देखो, स्टार्ट करै छी। बानी हम नहैले आज शैम्पू से। तोहर काकी कहै छलो कि हमर बेटी तऽ साबुन से नहेलकै ग, शैम्पू से तू केना नहा लेली ग? कथी से नहेली? शैम्पू से। आ नहि कोनो बात छै, शैम्पूए से नहेला तऽ की भेलै ग? शैम्पूओ मे गम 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 कहै छै नहि अमिता सब? और लगता कि चप के मुआही दे बका। कते झूठ बजै छै ग। हम तोरा कखनी चापै छियौ ग? हम अपने मोट छियै, हमरा पैदा में सब रहबे न करै छियै, हरदम लोक सुनबे बने रहै छै ग। बकलेली रे इधर हमरा ने। नदी बीच नाही के डुबाही दे बका। अहाँके लदी दने हम लइए न जाब से डुमायब। हमरा गाम में लचका पुल छै, ओहि लचका पुल पर चढ़ा देब आ लचकैते चलि जेबै, कते नीक लगतै न यार। हइये हे, हम तऽ एनाहिते अहाँके मुस्की मारैत रहब ग, एको रति टेंशन नहि हुअ देब ग, अहाँके सब दुख भगा देब ग। लेकिन अहाँ हमरा लग रहबे नहि करै छियै, चलि जाइ छियै ओन्नऽ ओन्नऽ, ई ठीक बुझाइया? कथी नहि कहै छियै यै छोटकी साली? बच्चा छियै अहाँ? हमरा तऽ संजीव भैया कहने छलै कि तोहर साली जवान भऽ गेल ग। पता नहि आब झूठे कहने छलै कि पूछऽ पड़तै बुझाइया। मरद के जात बड़ा होले छछून। तू छुछुंदरी, तोहर नानी का काकी का भैया का भौजी का साली का दादी का नानी का नातिन का पोती का छुछुंदरी, सब छुछुंदरी। तोरा मुड़ी में ढील फरतो, महफिल में छौरी सब न चढ़तो, भेल बियाह में घून लागि जेतो, ढील फर जेतो, सब चीज भए जेतो। हमरा से तू घर पड़े में सकबी है? बकलेली रहितन बेटी रोटी कऽ देबो हम। हमरा चुमा दऽ देल। ओहि दिन तोरा के मारै छलो ग? मरले बायही सन सैया रे। अरे बाप रे, के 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 मरले बायही सन सैया रे। अच्छा मारलक तऽ की भेला? पटना से चलता दवाइया रे। भने पटना गुजरात गोवा गया कानपुर श्रीलंका मलिकपुर हाजीपुर झंझारपुर सगदर से दवाई चलती। हम कहलियै हमरा से बियाह कर ले, हम नहि मारबो तो करै छी ओकरा पवनवा से बियाह तऽ नहि मरतौ। बकलेली नहि तऽ सब चीज सब पागल है। भने मारि खो ना और दवाई चलतौ तोरा। यै का? एगो चुमा दू ना। दऽ दू ने यार। अहाँ कथी ने बेचै छलियै यै? कथी बेचै छलियै? अरे भांग लेना, भांग लेना। हम भांग नहि लेब, हमरा उ दिअ। कहू ने की? जौ मिथिला भेल ससुरारी। अरे बाप रे बाप, हमहूँ जाइ छियै मिथिला में बियाह करबै, हमरो मिथिला सबसे राय रहतै ग। स्वागत में भेटत गारी। हमरो स्वागत में गाड़ी देतै। कोन गाड़ी पता है? चारि चक्का। अरे बाप रे, अरे लागता। कथी लगै छौ गै? कहबी तऽ ने बुझबै की लगै हो तोरा। भूत लगै छौ कि पिशाच लगै छौ? कहबे तऽ ने बुझबै की लागत। कदी दीवाना हो। चलिए नहि कोनो बात छै, दीवाना तऽ हम अहाँके छेबे छी। अगाड़ी कहू। फोटो के चुमेले रोजाना हो। अरे बाप रे, हमर फोटो के नहि चुमू, बल्कि हमरा रहल नहि जाइया, एगो चुमा दो ने ये। अरे बाप रे, कते नीचे मोर बाप, रसगुल्ला हमरा चुमा दऽ देलकै रे बाप। दूल्हा खाए मेरा दूल्हा। भैया छौ तोहर दूल्हा। चल चल कनिया बोलबै छौ। तऽ बस भैया ई वीडियो अते तलक छला। और तोरा सबके केहन लागल? अगर अच्छा लागल तऽ जरूर लाइक कमेंट सब्सक्राइब कऽ दिह, ताकि तोरा सबके बीचमे ई वॉच टाइम हमर क्लियर भऽ जेतै तऽ कुछ टेंशन दूर रहतै। तऽ जय मिथिला, जय मैथिली।